देखियौ बहिना सब, आइ हम आलू मटरके सब्जी बनबै छी। लहसुन प्याज देखियौ भुजि रहल छी, कूकरमे डालि कऽ बना रहल छी। देखियौ, देखियौ बहिना सब, आलू मटर हम डालि रहल छी कूकरमे। देखियौ, कनी देर ओकरा ढकि दै छियै। देखियौ बहिना सब, प्लेटमे मसाला रेडी कऽ देलहुँ डालि कऽ सब किछु। देखियौ बहिना सब, सब मसाला आब दै छियै। कूकरमे दऽ देलहुँ मसाला। आब देखियौ, टमाटर दऽ रहल छी। देखियौ बहिना सब, आब ओकरा लारि चारि देलहुँ कनि। देखियौ बहिना सब, लारि चारि देलहुँ। आब एकरा ढकि दै छियै। सब मसाला भुजा गेल, आब एहिमे रस देबै। देखियौ बहिना, रस दऽ रहल छी। देखियौ, देखियौ बहिना सब, 2 सीटी एहिमे लगायब, बस भऽ जेतै सब्जी। बनि कऽ रेडी भऽ गेल। आब देखियौ, धनिया पत्ता डालै छी। देखियौ बहिना सब, पापाजी के खाना लगा देलहुँ। आब खाना जा रहल यऽ, खाना खेथिन। आब पापाजी के खाना दै लए जा रहल छी। देखियौ, पापाजी खाना खाता। आब टेस्ट कए कऽ जल्दी बताबियै। बहुत सुन्दर खाना यऽ। जी, नीक छल ने? बहुत सुन्दर यऽ। बाय बाय मिथिलावासी, मिलै छी दोसर वीडियोमे। Bye bye.